बड़ा रे जतना से हम नहिरा जाइ छियै बेटी, नहिरा जाइ छियै बेटी, अइ बेरा तिला सकरत मनैबै, तिला सकरत आगे बेटी, गोला गोला लाई खैबै, गोला गोला चूड़ा लाई खैबै, धुमाधाम से तिला सकरत गे मनैबै। तोहारे के मामी बेटी तिला चौरा रखने छौगे, दही चूड़ा रखने छौगे, देखै के साथे बड़ा खुशी हेतै गे, देखै के साथे बड़ा खुशी हेतै गे। गे दाई, लोग देखते तऽ की कहतै? गे कथी देखते? कहै छै रहजी सजी आ नहिरा जाएंगे, सब चीज खाएंगे, तिला संक्रांति धूमधाम से मनाएंगे। देखी दाई करोड़नी जकाँ लटकेने रहै गे छै। तिला करोड़नी। संक्रांति अपना घरमे नहि मनैतियै? बुझी। जे हमरा एतऽ लऽ कऽ जाइ छी, हबर हबर मे फोन करली, हमरा ससुरारि से बजा लेली नहिरा, आ नहिरा से अपन नहिरा लऽ कऽ चलि ई एली। तोरा जे छै से हमरा अपना लगन तऽ मनेबे करबो। एहि बेर जे जा रहल छी हम अपना नहिरा, यानी तोरा नानी गाँव, बाप रे, हमर भौजाई जे छै, यानी कि तोहर मामी, से जखनी देखते जे ललमुनिया अयलै आ ललमुनिया के बेटी अयलै, तऽ कहते जे ननैद के, आई भगिनी के कतऽ रखब, कतऽ उसारम, की खियाम, की पियाम। कते नीक हमर मामी छै। बाप रे, पूछ बाप रे मत। बाप, हे गे, मामा तऽ छौ ने एहिठिना, आइ मामी छै तऽ हमर गे। मामा से अथी भेंट करे के अथी रहे। दूर ओना छोड़। हमर मन नहि रहो आबै के नानी आइ गाँव। हमर भाय नहि गाँव में छै तऽ तैसा की हेतै गे? आइ नहि छै तैयो हमर भौजाइ देखबी तऽ तोरा कोनो तरह के दिक्कत नहि देतौ। ए गे, हमर माय रहै ने, यानी कि तोहर नाना नानी तऽ उ रहै छै जिंदा। तऽ नीको रहै छै बा- आबै गे, मे। नहि गे, सब हमर मरि गेलै माय तऽ की करबै? देख, हमर माइयो बाप मरि गेलै, लेकिन हमर भाय भौजाइ बड्ड मानै छै, बड्ड। कहतौ कि ललमुनिया एना करू ने, आ हर पाबनि में, हर त्योहार में अहाँ अपना ओठमा नहि रहू, नहि रहू। अगे माय, हाँ। आ हमर जे भौजी छै, हम जहाँ आबै छियौ नैहरा तऽ एक चोत ओकरा आगि धऽ दै छियौ। एना करैत रहै छौ गजब। आइ काल्हि के मौगी सब ओहिना, कोनो कोनो नीक हेतौ, कोनो कोनो ओनाहि जरै छै। ओ भैया डाही ओहिना जरै छै। तें ने कहलियै एहि बेर के 2024 के बढ़िया से धूमधाम अपना बेटी के साथ जाइ छै नैहरा में तिला संक्रांति मनेबै, तें लेकिन तू एलियै। हमरा ठकि कऽ बजा लेलियै छी ने, हमरा आबैके एको चुटकी मन नहि रहो। तू एते उछलै छी की जाने मामी के ने एतने तऽ एतने टा के रहियो तबे देखी, देखलियो रह। हमरा जे कहै छौ, हमर जखनी जे ओ सुनतै देखतै जे अइले हन हमर ललमुनिया ननैद, तऽ जानै छी करिका तिल के जे छै से तिलबा नहि, एकदम उजरा तिल के तिलबा खेतो, आ एकदम जे छै से मूंगफली के गोल गोल जे छै से देखिए लाइ। आइ गे, हाँ। आ जेबी तऽ जाइते माँ तऽ कथी देतौ? आँय? जाइते माँ तऽ कथी जइबे देतौ? पहिले जाइते भूखो माता लागल तब छै बड़ी हाँ कहि तऽ कऽ। झट सोना की करतै हमर भौजाई, यानी कि तोहर मामी, पहिले जे छै से पानि दऽ देतै एक लोटा, आ तब देखिए जे छै से ठाव लगा देतै, ठाव बढ़िया से लगा कऽ आ तब पीढ़िया लगा देतै, आ तब झट सोना देखिए एक थारी दही, चूड़ा, अरे लाई, दही हमरा बड़ी मुरलाउ, पसन्द छै। चुरलाउ से दऽ देतौ। ओहि पर से तरुआ भरुआ सात रंग के हमर भौजाई तरै छै गे, आ तुरंत दऽ देतौ जे हमर ननैद एलै, हमर भगिनी एलै, आ ई तिला संक्रांति में माय, धूमधाम से खैबै। सुनी ना, हमरा ने एते कुछ कहि देली ना, हमरा और भूख बढ़ल जाइ छौ। हमरा बड़ी कस के भूख लागल छै। तू घर पर हमरा खाइयो ले नहि देली, जे कहली कि चल ओतहि खैया, से पेट के अजबारि गे, के रह। तोहर नानी रहो आ तू रही ने पेट में, तो वएह हमर भौजाई यानी कि तोहर मामी, बाप रे, हम जे कहलियै कनी खीर खाय के मन होइ छै भौजी, मैया गे मैया, की कहियो, झट से की कलको मखान के खीर, काजू किशमिश सब मसाला दऽ कऽ आ एकदम अगब छेहा छेहा दूध में दऽ कऽ आ बासमती चाउर के सिझा कऽ आ खीर देलको ए एकदम। बस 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 बस, आब नहि कहियो। हमरा जी से बड पानि नीक गिरल। हमर। एना तू कहियो हमरा बना कऽ खियैली आ बेटी रहियो तऽ आइ तऽ यानी कि कहै छियौ, कहै छियौ जे हमरा नैहरा में हमर भौजाई एहन छै, तू कहबी आगे पीछे की जे हमर माय झूठ बाजै छै, नैहरा के बड़ाई नहि, नहि, हम नहि, नहि। बड़ाई नहि करै छियौ, देखी, जे हकीकत छै तोहर से आँखि के कहै छियौ। सोझा मे हमर नैहरा के हम ककरा लए बड़ाई करबै? तोहर एते भौजाई मानै छौ तब ने तू एते बड़ाई करै छी। हमर मामी मानै छौ तऽ, आ हमर भौजाई धोचिया धोचकट्टी पता नहि केहन छै, ओकर खानदान मे केहन बियाह करली देख कऽ। तिला संक्रांति मे नहि लाइ बनेलको, नहि मुरही के लाबलको, नहि दही सब लाबलको, बात कुछो छौ। नहि करलको। धीरे धीरे नानी गाँव चल गे आ तिला संक्रांति त मनाए गे। अता के झुमका नहीं पहिरब दरभंगा से मंगा दिया अता के झुमका नहीं पहिरब दरभंगा से मंगा दिया हे सैया हे सैया तोरा पैया पड़ै छी झुमका मंगा दिया आइलो ये कनिया भौजी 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 कनिया भौजी और सब कहियो ठीक छै ने ये कनिया भौजी मामी गोर कनिया लागै भौजी करे छी जाओ हमर गोर लागै ला एली हन बुझलियै ओना ना ने ओना ने कहो ओना कहो बड़ा रे जतना से अइलौ हमे मामी अइलौ हमे मामी झाड़ू से दुनू माय बेटी के झाड़ के विदा कऽ देब बुझलियै ना गै माय। आ तऽ कथी करे ला एलियै हन माय बाबू के जिरात छलै एहिठिन एको रति अहाँके लाज शरम विचार अपना मन में भेल कि ना भेल से पहिले कहू तऽ केना के अंगना बाहरै छली जे आइ पाबनि के दिन छै आ तखन ई नटंकी करे ला हमरा घरे चलि एलै काल कहाँ के रहितन आइए कनिया भौजी आइ हमर माय रहै छलै तऽ आइए तऽ अहाँ वएह रहियै जे आबि गेलियै ललमुनिया दीदी कतऽ की खैबै की पीबै केना उसारबै आइए कनिया भौजी अहाँके केहन बात अहाँ निकलल ये एना तऽ नहि करै छी बात निकललै हमर आइ दुआरे जे की कहै छै माय बाप के राज जाबे अहाँके छलै ताबे माय बाप के राज छलै बुझलियै मामी, आब भेलै मामी, हमर राज। सुनू ना। कथी सुनू हम अहाँके एते बड़ाई एते बड़ाई हमर माय करने आयल एतऽ तऽ बड़ाई की तीन तराइयो हमर नहि छै अपने बहिन आबै वाला या आ ताहिमे ई काल कतऽ कनिया से भौजी गेलै केना? आइ तिला संक्रांति के दिन में अयलहुँ झट से ना हमरा माय बेटी के केन दही चूड़ा आर जते चूड़ा मुरला बनेलियै दऽ बहुते दिअ भूख लागल तकर बाद जे कहे के से दऽ की देम जल्दी कहलियै? खा कनिया के फेर बजियौ तऽ। कहलहुँ की हाँ। कहलियै एहि बेर तिला संक्रांति जाइ छियै नैहरा में मनेबै हाँ। आ भौजी तऽ कनिया भौजी तऽ बढ़िआँ से चुरलाई मुरलाई अहाँ तऽ बड़ नीक मूंगफली के बनबै छलियै ने हाँ। उजरा तिल के बनेने हबै ने हाँ। लाइ सबटा के दियौ आ दही जे छै से अपने भुल्ली भैंसी छै मामी ने यै, ओकरे सुनू पौने ना, हबै ने धिपले धिपले देब आ तपते सटले रहत आ मुँह के नाप कनि एते टा के हमरा दऽ देब लाइ वाला बुझलियै ना ये छौड़ी, ये चुप ले गे, धिप ले। हमर सुने। ससुराल के लोग सुनतै तऽ की अगे। कहतै सुन कहलियो की जेना तू उठल ली छी तहिना तोर की भौजाइ कहै छै उठल कनिया ली छी। भौजी से धिपले धिपले मतलब ठंढा लेलिए हन ने तऽ दही चूड़ा देतै ओहि पर से गरमे गरम धिपले धिपले तरुआ तरि के देतै बक, जे अरे बक। हाय दिमाग अथी नहि सुनू छै। ना मैं आया छै अहाँके सतभत्री अहाँ छी अठहत्री हे, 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 से पहिले फेर कहू ना खबरदार आँय? बजबियौ, हमर आँय, नाम नहि अपना- कहू। सुनू पहिले अपना ससुरा में अहाँके गुजर नहि गेल जे एहिठिन एली हन हमरा घरे कथी लए एली हन सुनबै छी, आँय? जानै छी। कनिया भौजी आँय, हमरा एना जानै हमरा छी। हमर बहिन आबै वाला छै तब ई अच्छा। चांगल वाला कैला एलै से पहिले अहाँके कहू बहिन तऽ तऽ आओर बल्ले बल्ले भऽ जेतै आँय, बल्ले डबल बल्ले। भौजी अहाँके रहतै। बहिन अछि ने कहलहुँ की, रहतै, आ हमरा आरके हमरा कथी छै, जे फकरा करू से लोग करू, छियै। लेकिन हमरा बेटी के अहाँ नहि गाय दिअ गरम गरम दूटा तरुआ तरि दियौ तऽ से सटि गेल आगि उठा कऽ आ दुनू माय बेटी के मुँह में के साटि देब बुझलियै ना देह पर के ढारि देब तऽ जड़ि के सुड्डा भऽ जायब बाप रे बाप अपने सब झाड़ दिन करै हमर छियै, बुझलियै? सुनू पहिले सब अपने। दिन सब दिन हमर जड़ि लागल रहलै आ माय बाप रहलै तखन आ अखनो हमरा लग घर में अबै छै टांग अड़बै है बुढ़िया ई की सुनबै लए लाबली हमरा आँय दाइ। इएह देतौ एते के ठीके तरबा कहै एते छै। के बघरबा जे माय बाप रहै जैते छै। जैते एक लोटा पानि देतौ नीप देतौ आ तकर बाद धीपले देतौ गरम गरम इएह आ मालूम सब होइ जान छै। रहि जायत धिपले जे देब तऽ हम नहि सटले जानली। दुनू माय बेटी के अहाँ के रहि जायत तावा लेब आ सही ओहि लोक दुनू कहै माय छै बेटी के बाप जे रे जब बाप। तक बाप माय रहै छै बेटी के तभी तक नैहरा रहै छै बाप माय मरले के बाद नैहरा पराया और वीरान भऽ जाइ छै सही लोक कहै छै तू बहुत तारीफ करे रही ना बड़ाई करे रही हमर भौजी एना छै ओना छै केकरो आइ काल्हि भौजी एना एना नहि रहै छै हम छमछिकली ओतेक सब सुनू लट पहिले, छिलकी सब ओतेक छियौ राम कहानी बुझली? हम नहि जानै छियै कथी बुझलियै? राम कहानी नहि किया जानबै हमरा घरे आयल खबरदार मे? हमरा आगू जखन- हमर माय के कुछो नहि सुनू कहि ना, सकै छियै जब बुझलियै बुझने छलै हमर तखनी बात- से नहि हमर बात सुनू पहिले कथी जखन सुनब? जखन माय बुझने छलै जे हमर बहिन आबै छै हम बहिन ला तेरे कतऽ गलाई तऽ बनेने माय छियै बुझने की? चूड़ा के लाइ अहाँके मुरही बहिन के के लाइ लाइ या मुरही या, हाँ, हमर सब माय चीज। नहि या कुछो। नहि नहि किया छै नहि रहतै? जाबे रहै माय बाप के जाबे रहै राज माय ताबे। बापे राज रहै। हाँ आब नहि छै राज किया नहि राज बुझलियै? रहतै? आब गेलै हे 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 देखी देखी हमरा घर में घुसै लए छै हम झाड़ू से मारि कऽ दुनू माय बेटी के है, है, विदा कऽ कऽ हम राखि देबै बात सुनि लेलहुँ यऽ। कथी सुनि लेलहुँ? कथी? ई कथी तऽ हमर सुनि माय लेलहुँ? कहलक हे, हे। कहलियै ने तऽ अहाँके दुआरि पर ससुरामे थू थू कऽ सुनू फेकल पहिले, रहै तू, बुझलियै? तोरा देखबा थू, अपना ससुरा में थूक फेक कनिया हमरा भौजी, हमरा ससुराल में कोनो कमी छै कनिया कमी छै कथी लायल हिया? अहाँ जकाँ नौकर चौकर रखने छियै बुझलियै अहाँ जकाँ नौकर रखने छियै मामी छौ, मुँह नहि लगा दे, मामी छौ, नहि मुँह केहन लगा। मामी छियै एहने छुछुन्नर मुँह वाली छियै मुँह देखै छियै केहन छै छुछुन्नर कहीं के ससुराल कपड़े के में गाड़ जकाँ मुँह छै सुन ना, ससुराल में बास लीवला नहि बाँस लए जे रसगुल्ला आनलियै से पैकेट दऽ दही जे ओहो से कोनो- रसगुल्ला रसगुल्ला नहि देबै गोबर देबै कुत्ता के गू देबै खाय लए अपना एना मुँह ना, ठुसि बुझलियै लिहे, सास के ठुसा किया दिहे, माय के ठुसेबै? ठुसा किया दही, ठुसेबै? बुझलिही ना? धीप- किया ने ठुसेबही? तू धिपले तऽ गू बिसरि जे रहता। रहता, एहि रसगुल्ला देबो तोरा खाय घर लए वाला चटै हेतै कि लए। नहि, ओकरा कोचै लए हमरा कोचै लए। रसगुल्ला चाही, जो हमरा घर से, हमरा घर से ई फेर पहिले खाबो, खबर- मुँह के झाड़ झाड़ कऽ हम विदा हे, भऽ जाय छियौ। अहाँके झाड़ू यऽ, हाथ यऽ, हमरा हाथ नहि नहि, जाइ नहि छै छौ हाथ। अच्छा ई पहिले कहू कनिया भौजी अहाँ नहिरा जाइ छियै कहीं छुछुनरी मुँह बाली ए, तू कहीं छा छुछुनरी छुछुनर मुँह बाली। बाली। आइ बच्ची कह देली हन, बेटी के सिखा के अनली हन एठिन। तऽ की कहै छै, कथी लड़िहे सिखा के ओकरा से, अनलकै? अपने कथी? मुँह चुप करै ई छी। पहिले मसाला पता के मसाला पीस देबो अरे बुझली पीस कि हन नहि? लगे, फट। पीस हन लगे, हैं? एकर पीस कहलियै बुढ़िया जे तोरा तिला चक्कर में ई संक्रांति तमाशा में भेलै जाइ छी हमर कनिया भौजी कते सामान्य कनिया सब भौजी तिला करै छै, संक्रांति कनिया धूमधाम से हमे नैहरा में धूमधाम से करै मनेबै छै। ई पहिले कहू जे अहूँ नैहरा जाइ छियै कनिया भौजी तऽ एनाही अहाँके भौजाइ झाड़ू से झाड़ि कऽ भगबैया झाड़ू से? हमरा भौजाइ के बात नहि करिहे, एकर तोरे भौजाइ जकाँ। तऽ लात से चप्पल से मारि कऽ भगेतै तोरे जकाँ बुझली लिबरी चाटै लए नहि अबै छै एना एना ए, कऽ कऽ, बुझलिही लिबरी ना? चाटै लए नहि अबै लिबरी छै। चाटै लए नहि अबै छै, एना आ सुनी। बेटी के लऽ कऽ गेलही अथी बढ़ल जो तऽ साला हमरा घर से फेर कहै छी बुझलिही ना? हमर जे ने नहि हाँ। सोचबै हमर मामी छियै कि के? के छियै मैं? बुझलियै तू की कहलही तू? कथी? तू की कहलही? एना से कह ना। बुढ़िया, हाँ? एना सुन। तू की कहलही? आइ के बाद सुनि लेलियै एहिठिना अयली यऽ ओकरा तऽ झाँटबे खबरदार पड़तै जब हमरा। दिना नाना नानी रहै तब दिना ठीक छै आब सोची हमर भाय भौजाइ